नमस्कार, मिथिला चैप्टर में हम सच्चिदानंद सच्चू अहाँ सब गोटे के स्वागत करै छी। बेर भऽ गेल अछि थर्मामीटर कार्यक्रमक। एहि बेर हमसब बैसल छी जे बिहार में जे शराबबंदी भेलै, बहुत दिन भऽ गेल छै शराबबंदी के, तकर की नफा नुकसान छै तकर जे छै से हमसब एहि चर्चा करब। हमरा संगे जे छै से अहू बेर जे छै से गपशप करबाक लेल जे सतीश वर्मा जी बैसल छथि। वर्मा जी, जे ई जे शराबबंदी भेलैए बिहार में बहुत दिन से लागू छै, हालांकि तकर बादो जे छै से खास करके जे जहरीला शराब वाला मामला अबिते रहै छै, हालोमे एलैए। हम ई जानब चाहब ई सभक बादो की नफा नुकसान अहाँके बुझाइए बिहार में? शराबबंदी नीतीश कुमार के एकटा गेम चेंजर प्रोग्राम छलै बिहारमे। 2016 में ई लागू भेल छलै और एहिसँ नीतीश जीके बहुत फायदा भेलनि, बहुत तरहसँ फायदा भेलनि। हुनकर एकटा छवि जे छै से गांधीवादी छवि बिहारके राजनीतिमे स्थापित भेल। आ महिला, खास कए कऽ जे महिला समाज छै बिहारमे, ओ नीतीशके साइलेंट वोटर मानल जाइ छै। और एहि मने राजनीतिक एकटा गेम प्लानके तहत नीतीश शराबबंदी कानून लागू करने छलनि आ एकर बहुत रास फायदा हुनका भेलनि। आ सामाजिक जे एकटा कुरीति छलै शराबके लए कऽ, एकटा जे अपराध जे होइत रहै बिहारमे, अपराधके दरो कम भेलै बिहारमे। महिलाके प्रति जे अपराध होइत रहै, खास कए कऽ घरेलू हिंसा बहुत बढ़ल रहै बिहारमे शराब लए कऽ, तऽ ओ सबमे लगातार कमी आबि रहल छै। तऽ शराबबंदीके हम सफल मानै छी, तथापि रेवेन्यू मॉडल जे छै बिहारके ओ लगातार खसि रहल छै। प्रति वर्ष बिहारके लगभग 6000 करोड़के नुकसान छै राजस्वके, लेकिन ओकर भरपाइ बिहार सरकार दोसर ढङ्गसँ करैत छै। अहाँ जे कहैत रहियै जे घरेलू हिंसाके मामलामे कमी एलैए, से एहि बातसँ हम सहमत नहि रखै छी। एहि दुआरे सहमत नहि रखै छी जे घरेलू हिंसाके मामला बहुत रास दर्जे नहि भऽ रहल छै। घरेलू हिंसा तऽ आइयो भइए रहल छै। हाँ, ई बात जे छै से घरेलू हिंसा अहू दुआरे नहि दर्ज भऽ रहल छै जे शराबक जे मामला छै, अहाँ जे देखबै पिछला जहियासँ शराब लॉ एंड ऑर्डर जे मेंटेन भेलै बिहारमे, अपराधके दरमे तऽ कमी एलै। अपराधके दरमे जे कमी एलैए से तऽ मने जँ डेटा देखबै तऽ गंभीर अपराधके जे मामला छै ताहिमे नहि कमी एलैए। वएह जे अहाँ कहै छी घरेलू हिंसाके मामला जे छै ताहिमे कमी एलैए। एहिमे एहि दुआरे कमी नजर आबि रहल छै जो मामला थाना तक नहि पहुँचै छै, थानामे रजिस्टर्ड नहि होइ छै, आ जहन मामला रजिस्टर्ड नहि होइ छै तऽ फेर ओ आंकड़ामे नहि अबै छै। एकर जे हम दुष्परिणाम जे देखै छियै शराबबंदीके, से शराबबंदीके बाद से जे छै से गामे गामे कुटीर उद्योग जकाँ जे छै से लोकल शराब बनबैके जे छै से कारोबार शुरू भऽ गेलैए, जकर जहरीला शराब कहै छियै। एकर कारण जे छै से पिछला दिन जे छै से सिवानमे, छपरामे सामने आयल रहै। कुल एखन तक 700 से बेसी लोगके जान माहौरवला शराब पियैसँ भऽ गेल अछि बिहारमे, भऽ गेल। निश्चित रूपसँ एकर हम जे देखै छियै एकर एकेटा परिणाम ई छै जे पहिले जे शराबबंदीसँ पहिले जे छै से लोग जेना चौक चौराहा पर पी के जे छै से एकटा जे ड्रामा जे क्रिएट होइ छलैए, आ खास करके जे लड़की सबके, महिला सबके जे चौक चौराहा सब। तऽ एकरे देखियौ ने, एकटा ब्रॉडर कॉन्सेप्टमे देखबै तऽ बिहारमे एकटा सुखद दृश्य अहाँके आब सड़क पर गली मोहल्ला टोला मोहल्लामे देखा रहल अछि जे एकटा लड़कीके प्रति जे जे इव टीजिंग होइत रहै या रेपके शिकायत होइत रहै या कोनो तरहके अपराधमे कमी एलै हँ। रोडोके जे रोड रेजके रहै बात, हाईवे पर जे दुर्घटना होइत रहै बेसी, ओहूमे कमी एलै हँ। ई तऽ छै एकटा बात, नीतीशके एकटा गेम चेंजर प्लान छै शराबबंदी। और एहिमे सबसँ पैघ हम ई अहाँके कहल चाहब कि शराबबंदीके कतबो विरोध करे कोनो पार्टी, चाहे आरजेडी हुए चाहे बीजेपी अन्दरे अन्दर करे, किया तऽ शराबके जे बड़ा बड़ा माफिया छै बिहारमे से मैक्सिमम आरजेडी के छै। ओ चाहै छै हमेशा जे शराब फेरसँ खुजै, या तऽ शराब बंदीके समीक्षा हुए, ओहिमे किछु छूट देल जाय, या तऽ पूर्णतः शराबबंदी उठि जाय। लेकिन कोइ पार्टी हिम्मत नहि करतै जे शराबबंदीके फेरसँ खोजल जाय, किया तऽ एहन एकटा भए गेलै हँ, कोइ अन्दरसँ आब ई नैतिक रूपसँ कोइ नहि चाहतै जे हम शराबबंदीके तोड़िके फेरसँ बिहारमे शराब खोलि दियै, ई कोइ नहि चाहतै। किया तऽ एहन स्थापित कए देलकै नीतीश कुमार एकटा गेम चेंजर पॉलिटिकल चीज जे ओहिसँ कोइ पार्टी आब मुकरि नहि सकैए। नहि नहि, ई तऽ आब की कहै छै, आब आरजेडी जहन विपक्षमे छलै तऽ किछु आओर बात करै छलै, सत्तामे एलै तऽ किछु आओर बात करै छै। लेकिन हम एकरा राजनीतिक परिदृश्यसँ हटिके जे धरातल पर देखबै तऽ कतेक की नफा। अहाँ कहै छी शराबबंदी भेलैए, तऽ ओकर हमरा एकेटा नीक पक्ष इएह छै जे चौक चौराहा पर जे होइवला अथी छलैए, अपराधमे कमी एलैए, एकरा हम नहि कहि सकै छी। एहि दुआरे जे छै से बहुत रास अपराध जे छै से डेटा दर्ज नहि होइ छै। हाईवे पर दुर्घटना जे छै से दुर्घटना होइते रहै छै, आइयो होइ छै। आ तकर ई कारण छै जे हाईवे तऽ बहुत रास जगहसँ कनेक्ट छै आ बहुत रास रस्तासँ बिहारमे शराब अबै छै। आ ओ जे छै से अहाँ जेना कहलियै कि RJD के लोग जे छै से एहिमे मिलल छै, बहुत रासके अथी छै, कारोबार छै। RJD के कतेक लोग मिलल छै से हमरा नहि पता अछि, लेकिन हमरा ई पता अछि राजनीतिक जे अथी छै के गलियारामे जे छै से एहि बातके सेहो चर्चा होइ छै जे शराब माफिया सब जे छै से जदयूके चन्दा दै छै। तऽ माने कतहु ने कतहु जे छै से अहाँ देखियौ तऽ राजस्वके नुकसान भेलैए। शराबके बंद भेलासँ शराबीके संख्यामे कतेक कम एलैए। नहि, इएह राजस्व नुकसान पर हम आबैत रही तखन। राजस्व नुकसानके भरपाई नीतीश कुमार दोसर ढङ्गके कए रहल छथिन। ओ बिहारमे बिजलीके जे टैरिफ छै, रेट, बिजली दर, ओ पिछला 5 सालसँ देखबै अहाँ, 5-7 सालसँ तऽ बहुत लगातार बढ़ि रहल छै, लगातार बढ़ि रहल छै। जे बिजलीके दर 2015 से पहिले, 2010 से पहिले 2 रुपया 3 रुपया रहै बिहारमे, ओ बिजलीके दर आब 8 रुपये पर यूनिट छै महाराज। शहरी इलाकामे 8 रुपया से ऊपर फिर बढ़ा जा रहल छै, गामोमे 5 टका छै। तऽ ई कते पहिले जे बिजलीके बिल हमरा सबके 500-600 रुपया आबैत रहै, ओ बिजली बिल आब 1000 रुपया से बेसी आबै छै। आ शहरी इलाकामे देखबै नया सूचना है जे फेर जे छै से अहाँके जे छै से नया जे वित्तीय वर्ष शुरू हेतै ओहिमे जे छै से बिजलीके बिल फेर बढ़यवला अछि, पर यूनिट फेर बढ़य बला। जे बिहार कंगाल राज्य छै, जकर प्रति व्यक्ति आय एखनो बहुत कम छै आन प्रान्तके तुलनामे, गुजरात या महाराष्ट्रके तुलनामे, ओहिठाम सबसँ बेसी बिजली बिल बिहारके लोकके दै पड़ै छै। ई कते मतलब तऽ ओ अपन राजस्वके अहाँ मॉडल कहलियै, राजस्वके मॉडलके बरकरार रखने छै बिहार। एहन बात नहि छै जे राजस्वके कमीके नहि भरपाई कए रहल छै, लेकिन ई लेकिन अहूमे विरोधाभास छै। आ एहूमे जे छै से हम नीतीश सरकारके जे छै से दोषी मानै छी एहि दुआरे जे जहन अहाँ शराबबन्दीके बात कहलियै, जहियासँ शराबबन्दी लागू भेलैए ओहिसँ पहिलका बात देखियौ, लालू राज अहाँके मोन हैत, लालू राजमे जे छै से तारी परमे लाइसेंस फ्री कयल गेल, बहुत हल्ला हंगामा भेलै जे तारी, ओ बहुत बड़का लालू के वो एकटा गेम चेंजर रहै। नीतीश जी जहन सरकारमे अबै छथिन तऽ पहिले जे छै से गामे गामे लाइसेंस बँटै छथिन। लेकिन एकर मतलब की जे शराबके फ्री कए देबाक चाही, तारी फ्री कए देबाक चाही? तारी तऽ फ्री छै, तारी आइयो फ्री छै, तारी आइयो फ्री छै, नीरा भेटै छै। कुरीति तऽ छियै समाजके, ई शराब के माने छै कुरीति छियै, लेकिन एकरा अहाँ दोसर कुरीति के अहाँ ताबे तक दूर नहि कऽ सकै छी जाबे तक अहाँ शिक्षा के स्तर में सुधार नहि करबै, जाबे तक अहाँ जागरूकता के स्तर पर नहि अहाँ जे शराब के अथी फेज वाइज एकटा प्लान होइ छै पॉलिटिकल पार्टी के, शिक्षा राजनीतिक दूरदर्शी नेता के सबटा एकटा फेज वाइज होइ छै। शिक्षा के जे स्तर है दिनों दिन घटल जा रहल है। अहाँके अक्सर अहाँ जे छै से मीडिया में ई खबर अबै छै जे फलना स्कूल के फलना हेडमास्टर साहब, फलना मास्टर साहब शराब पीबैत स्कूलमे पकड़ल गेला, नशामे पकड़ल गेला, तऽ एहन तरहक मामला अबैत रहै छै। अहाँके मोन हैत जहन शराबबन्दी लागू भेल हेतै तऽ भेल रहै तऽ कतेक पुलिसके विभागक लोकके जे छै से परेशानी भऽ गेल रहै, दरोगा साहब साबुन खाए लागल रहथि, एकटा सिपाही जे छै से बैरगनिया छै सीतामढ़ीमे एकटा जगह। हाँ, ई हम खबर लगातार हमरा नजरमे आबि रहल अछि। बिहारमे एकटा पैरेलल जे छै ड्रग पैडलिंग, जे व्हाइटनर वाला drugs, Corex syrup, cough syrup, ई सबके खपत बेसी बढ़ि गेलै। तऽ एकरा जे अहाँ कहबै जे शराबबन्दी भेलैए तऽ लोक नशा केनाइ छोड़ि देलकैए से तऽ नहि छै। कहुना ने कहुना जे नशा करै छलैए ओ कोनो ने कोनो रूपमे नशा कऽ रहल छै, जकरा पाइ नहि छै ओ जहरवला दारू पी रहल छै। निशा तऽ खराब बात छेबे करिए, निशा नहि करबाक चाही लोकके, लेकिन कुछ ने कुछ सुधार एहिमे शराबबन्दी कानूनके समीक्षा होबाक चाही। किएक तऽ शराब जे छै से एकटा की कहै छै सरकारके लेल राजस्वके सेहो एकटा बहुत पैघ साधन छियै सब सरकार लेल। गुजरातमे एकटा अलग चीज छै, ओहिठाम राजस्थानसँ शराबके ट्रैफिकिंग। गुजरातोके शराबबंदी बहुत बहुत पहिले भेल छै, बिहारमे हाल फिलहालमे भेलैया। लेकिन अहाँ जे देखबै गुजरातोके शराबबंदी, बीजेपी वाला सब बात करै छथिन जे गुजरात मॉडलके शराबबंदी बिहारमे हेबाक चाही, तऽ असल बात छै जे गुजरात मॉडलमे गुजरातमे जे शराबबंदी छै ओ कते सक्सेस छै। ओहूमे जे अहाँ देखबै तऽ 3000 से बेसी लोग जे छै से जहरवला शराब पी के ओतऽ मरल छै। नहि, गुजरातमे छै कि गुजरातमे अहाँके शराब चाही तऽ अहाँ हॉस्पिटलसँ या कतहुसँ लिखवा लिअ प्रिस्क्रिप्शन पर, तऽ अहाँके शराब मिल जायत, मतलब एकटा इलाजके तौर पर। हाँ, इलाज के तौर। बिहारमे तऽ एहन भेलै जे अहाँके जे होम्योपैथी वाला जे दवाइ अबै छलैया तऽ ओहिमे जहन अहाँ ओकरा सुंघबै तऽ ओ कनि अथी जकाँ अल्कोहल जकाँ बुझाइत रहै छै, तऽ कतेक पुलिसवला सब होम्योपैथी वाला दवाइके सेहो जब्त करऽ लगलै। बादमे अथी भेलै, ओ पुलिसवलाके किछु लेनदेनके सेहो मामला रहै छै, तऽ लऽ दऽ के जे छै से होम्योपैथीके डॉक्टर सबके अखनो दिक्कत होइ छै जे दवाइ जे बाहरसँ अबै छै ओकरा मंगबैमे दिक्कत। ओहिमे अल्कोहलके मात्रा रहै छै होम्योपैथिक दवाइमे। तऽ ई जे छै से एकर जे निश्चित रूपसँ जे छै से समीक्षा हेबाक चाही। एकर जे राजस्वके जे अहाँ नुकसान देखबै से भारी नुकसान देखै। राजस्वके नुकसानके तऽ हम कहलहुँ, बिजलीके जरियासँ राजस्वके नुकसानके नीतीश सरकार भरपाई लेकिन बिजली के जरिया से केलखिन तऽ ई बोझ केकरा पर पड़लै? अल्टीमेटली जनते पर बोझ पड़लै, शराबबंदी के बोझ अल्टीमेटली जनते पर पड़लै। आ तकर बादो कि ओतेक जे भरपाई जे ओ जे रेवेन्यू जे जनरेट होइ छलैया पर, हाँ, ओते मात्रा में रेवेन्यू पर साल जे छै से 6000। देखबै जे यूपी में और हरियाणा में सबसे बेसी रेवेन्यू के जे शेयर छै से शराबे से आबै छै, शराबे से आबै छै। बिहारो में सबसे बेसी रेवेन्यू शराबे से आबै छलैया। खुद नीतीश कुमार जे छै से एहि रेवेन्यूमे वृद्धि करबाक लेल जे छै से गामे गामे लाइसेंसो बटने रहथि। पहिले तऽ हर 2 किलोमीटर पर शराब के दुकान। लालू राजमे लोक तारी पीनाइ जनै छलैया, नीतीश राजमे लोक के शराब के चस्का लगलै। आ फेर वएह नीतीश कुमार के जखन पता चललनि जे लोक जे छै से अपन घर के थारी बाटी बेच रहल छै, घरवाली के साड़ी कपड़ा। ई बात के तऽ मानै छियै ना, शराब पियै लेल नहि तऽ एहि बात के घर के गाना तक बेचल जाइ छलैया। आइ नहि बेचल जा रहल छै से बात नहि छै, आइयो बेचल जा रहल छै। नहि, आब नहि बेचल जाइ छै। नहि, आइयो बेचल जाइ छै। समाज ई बात के मानि गेलै है कि दारू नहि पीबाक चाही, घर में झगड़ा पत्नी से नहि करबाक चाही, घरेलू हिंसा में कमी एलै, ई बात के अहाँ स्वीकारियो नहि स्वीकारियो अलग बात छै। देखियौ, घरेलू हिंसा में कमी एलै, हम पहिलो कहलहुँ हेँ, घरेलू हिंसा में कमी जे देखा रहल छै ओ असल में वास्तविक छियै नहि, किएक तऽ ओ आंकड़ा थाना तक नहि पहुँचै छलैया। पहिले की होइ छलै जे मानि लिअ घरमे पति पत्नीमे झगड़ा भेलै आ जब मामला पंचायतमे पहुँच गेलै या थानामे पहुँच गेलै तऽ थाना नाइटो डपटिके जे छै से ओकरा अथी कऽ देलकै। आब जे छै से आब शराब पी कऽ होतै या झगड़ो हेतै, आब जो थाना पहुँचलै तऽ 3 के 13 वाला मामला छै। एकटा तऽ शराबवला केस चलतै ओहिपरमे, तकर बाद पुलिस छियै भाय, ओकरा तऽ की कहै छै बहुत रास दक्षिणा चाही छलै। मत दुखी भए गेलै शराबके केस बिहारके पुलिस लए, कोर्टो लेल बहुत बहुत लंबा एकटा पुलिंदा बनि गेलै। आब तऽ अहाँके होलीके समय आबि गेल छै, आब किछु दिनके बाद होली हेतै तऽ अहाँके इहो सूचना भेटत जे बिहारके थानामे बहुत रास जे जब्त शराब होइ छै ओकरा मूस पी जाइ छै। सही सही, सब रिपोर्ट आबैत रहै छै। तऽ मूस के भेल? ओ दर्शायल जाइ छै, ओ थाना जे छै पुलिस दर्शाबै छै जे एतेक लीटर शराब जे छै तऽ मूस पी गेल, मूस पी गेल। आब ओ मूस के छियै से तऽ सरकार बेसी जनैत हेतै, पुलिस डिपार्टमेंट बेसी बुझै छै जे मूस के छियै। पुलिस से बड़का मूस जे छै से बिहारमे जे छै से के भऽ सकै छै? ई सबसे बड़का दुर्भाग्यपूर्ण बात छै। तऽ मामला ई छै जे शराबबंदीके जे छै से समीक्षा तऽ निश्चिते रूपसँ हेबाक चाही, आ एहिमे जते से जे ढील होइ से, किएक तऽ अहाँ जे कहै छियै शराबबंदी जतेक किछु असर भेलैया एहि बात ई नहि छै, लेकिन राजनीतिक असर तऽ बहुत व्यापक भेलै। राजनीतिक स्तर लेकिन और सामाजिक स्तर पर सेहो सुधार देखल जा रहल छै। एकटा सुपरफिशियल लेवल पर देखबै, एकटा आप सामाजिक स्तर पर जहन बात करै छी तऽ मिथिलाके जे सीमा छै से नेपाल आ माने एके चीज छियै, एके बात छियै। तऽ जहन अहाँ ओहि पार जाइ छियै, बॉर्डर पिलरके ओहि पारवला मिथिलाके क्षेत्रमे जइयौ तऽ अहाँ बॉर्डर पिलर टपबै आ शराबके दोकान सब शुरू भऽ गेलैए। अहाँ जे 10 साल 15 साल पहिले ओहि सब जगहपर गेल हेबै तऽ या तऽ घर नहि छलै, सुनसान क्षेत्र छलैया, घर छलैया तऽ टटघर छलैया, ओहिमे कोनो दुकान चलै छलैया किछोके। आब जे छै से ओहि सब जगह पर बड़का बड़का घर बनि गेल छै, ओहिमे बढ़िआँ बढ़िआँ शराबके दोकान खुजल छै। अहाँके जे छै से दरभंगासँ लोक, सहरसासँ लोक, सुपौलसँ लोक, मधुबनीसँ लोक, सीतामढ़ीसँ लोक, मुजफ्फरपुरसँ लोक, एतऽ तक कि राजधानी पटना तकसँ लोक जे छै से भोरे निकलै छथि, ओतऽ जाके जे छै। हँ, जेना जे दक्षिणी बिहार के इलाका छै ओ झारखंड जाइ छै। दक्षिणी बिहार के इलाका के लोग झारखंड जाके शराब पियै छै। अहाँ जे छै से अखन अहाँ देवघरक आंकड़ा निकालि के देखियौ तऽ भक्तक संख्या बहुत बेसी वृद्धि भेलैए, लोकमे बहुत अचानक भक्ति जागि गेलैए। तहिना अहाँ जनकपुरक, नेपालके जनकपुरक आंकड़ा निकालि के देखियौ तऽ बहुत बेसी भक्ति जागि गेलै। तऽ ई भक्त सब जे छै से ओ एकटा कहावत छै, सुख ठीक बनी जा पशुपतिके दर्शन, एक पंथ दू काज नहि होइ छै, तऽ ताहि उद्देश्यसँ ई भक्त लोकनि जाइ छै। तऽ ताहि दुआरे ई शराबबंदी कतेक सक्सेस छै से एकटा अलग बात छै, आ ओकर जे छै से निश्चित रूपसँ समीक्षा हेबाक चाही। धन्यवाद। अहाँ सबके ई कार्यक्रम केहन लागल से फीडबैक देबाक कष्ट करी, संगे हमर चैनलके सब्सक्राइब करी, वीडियोके लाइक आ शेयर करी। धन्यवाद।